बौआ गए बौआ की माँ गए बड़ जोर मन खराब छौ गए अच्छा ठीक है रुक हम गए भनसा बना ना गोटी हमरा खाए के आ गए लता ले चावल चुनै छियो ई ले चावल तू भी तू जो तरकारी बना ग बाप रे माँ बाप रे माँ गए की सब्जी कथी के बनैयो जो न गए किछो राखल हो बना लेना अच्छा ठीक छै घेरो लटकल हो वएह तोड़ के बना ले जाए अच्छा ठीक छै बना ए, ए, हमरा बड़ जोर मन खराब छौ बाप रे बाप रे बाप रे आ आ आ आ माँ गए मम्मी माँ आ गए माँ माँ आब नहि बचबौ गे माँ है माँ हमरा छोड़ के ना छोड़ के आब माँ नहि बचबौ गे। गए मम्मी तू छोड़ के ना जा माँ है हमरा छोड़ के नहीं छोड़ माँ है माँ मम्मी रुक पानी पानी लेके आ छी माँ है अपने छोड़ के जो हे भगवान करे पैसो नहीं छे केना मम्मी के लेके जेबे हॉस्पिटल जाइ छियै मालिक से मांगे ला पैसा माँ के तब इलाज कराबे ला जाइ छी मंगल हाँ मालिक अरे केना की है धान सब ठीक है मालिक ए चला हाँ मालिक अरे बकरी तकरी ले ले जाओ ए, ने मालिक अहाँ के नाम से थर थर काफी बकरी चली तो खेत में हाँ, तो- नामे काफी अहाँ के मालिक और ध्यान रखे दुनू के कह जो हाँ मालिक ध्यान रखने छी पानी उनी के कमी बुझाओ धान में पानी दे के छे हाँ मालिक ठीक छै? बता देबै और कोई बकरी बाली तो नहीं ले जाए छो माल जाल नहीं ने चरबै नहीं नहीं छो मालिक केना चलि जेतै हाँ बउआ हाँ मालिक एकदम शेर जकाँ हमर नाम कहे अहाँ के डर नाम से मालिक सब डरे है के जेतै खेत पर के एगो रहम करू हमरा ऊपर हमरा माँ के बहुत ज्यादा तबीयत खराब छै हमरा कुछ पैसा के जरूरी छै हमरा कुछ पैसा अहाँ दे दियौ तोरा मम्मी के तबियत खराब छौ हाँ पैसा लेबही हाँ पैसा लेते के देखियो मालिक कर दियो मजबूर छै हाँ हाँ मालिक दऽ दियौ मजबूरी छै ककरो सहायता के नाम मोटी बकरी ठीके छै मालिक कते पाइ के जरूरी छौ 5000 के 5000 से भऽ जेतौ तोहर मम्मी ठीक 5000 रुपया हाँ हाँ मालिक दऽ दियौ दऽ दिया हाँ की जंगल रे 5000 रुपया दऽ फेर हमरा की फायदा हेतै रे हाँ मालिक दऽ दियै रे हाँ हाँ मालिक दऽ दियौ सुनला 5000 लेबही उठ ना 5000 फेर हमरा की हेतै फायदा हम अहाँके मालिक लौटा देब पैसा लौटेला से की हेतै सुन सुन ना हमरा साथे रवि एक घंटा 5000 रुपया देबो 10,000 देबो बोल हमरा क्षमा कर दियौ मालिक हमरा पैसा चल पैसा दै छियौ बुआ हाँ मालिक तू गेट पर रह हम पैसा दऽ के अबै जी छी मालिक जी मालिक चलो आओ पाइ दै छी अहाँके मालिक लऽ के गेल हँ मालिक के नजरो छलै एकरा बहुत दिन से बहुत दिन से देखे के राख लिए छलै हँ मालिक कहै छलै हमरा देखियौ ने मालिक चलू ने देखै छियै कोनो जाय ने दियौ मालिक के चलि गेलै तऽ कोनो गेट लगा दै छै ने कोइ चलि जेतै ने धक्का के नहि नहि लगा दियौ लेबे करतै कहलकै 5000 10,000 देतै ओकरा नहि मालिक ई की कर रहल छियै मालिक पैसा देबो ने तोरा तब 5000 10,000 रुपया देबो तोरा मालिक छोड़ दिए क्षमा कर दियो हमरा दस पैसा हजार दे रुपया दिए देबो हमरा टेंशन माँ के नहीं ले इलाज कराए तोहर के मम्मी के सारा इलाज करा देबो हम मालिक लेकिन बस मालिक कोई बाहर में क्षमा सुनते कर दियो। लेबर सब मालिक छै बाहर में क्षमा कर सुनते दियो हमरा कुछ नहीं क्षमा कर रहते दियो एक ही रहते ना क्षमा कर दियो प्लीज सुन ना 10,000 रुपया दै छियौ ना रुक ना बस ए मालिक हमरा सब कर दियो अभी देबो ना तोरा 10,000 रुपया मालिक छोड़ देना मालिक छोड़ दियो पाइ देबो ना 10,000 रुपया देबो मालिक माफ कर दियो ना पैसा देबो ना रुक ना रुक ना पैसा देबो छोड़ दियो मालिक 10,000 रुपया देबो रुक ना आ जा जा 10,000 रुपया लेबही ना आ आ जा मालिक छोड़ देना छोड़ देना मालिक छोड़ देना ना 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 हे जंगल मंगल की हाल है ठीक है ठीक है मालिक कतऽ गेलै मालिक छै कनी काज में हमरो काज छला तो नहीं अभी छै कनी टाइम लगत अहाँके हे हम टाइम में हमरा जायबाक से है केना होतै? कतऽ है मालिक मालिक छै अंदर में छै कनी अंदरे में है ना? नहीं नहीं रुके आइए छोड़ दियो ना आइए नहीं मालिक हाँ, आइए। मालिक? मालिक छोड़ मालिक ई की करै छी की बात छै ई की करै छी अहाँ अहाँके एहि चौहद्दी में नाम चलै है आ से हम गंदा काम कऽ रहल छी छी धिक्कार है यहाँ पर मूड खराब कऽ देलक एकोटा के नहीं रखबै हम नौकरी पर धिक्कार है मालिक निगर पर हैं देखलक तू सब मालिक के करतूत तोरा सबके अपना शर्म नहीं अबै छै एकटा लड़की के तोरा सबके साथ लऽ गेलै हैं आ एकरा से नहीं केलकै काल्हि तोरो से नहीं कऽ सकै है एहन आदमी शर्म हेबाक चाही अहाँके हैं ई बेटी दाखिल लड़की के अहाँ अकेला में रूम में लऽ जाके अहाँ की करै छलियै की करै आयल छलियै तू माँ की तबीयत खराब चले से आप पैसा मांगे लाल चलिए मालिक से मालिक अहाँके लोक एहि दुआरे कहैया जे अहाँ 4 आदमी के सेवा करै छियै अहाँके तैं लोक मानैया एहि दुआरे नहि कि ओकर घरक बेटी के जे है से अहाँ घरमे उठा कऽ लऽ जेबै बौआ हमरा से गलती भेलो हमरा से गलती नहि भेलो हमरा से की माफी मांगै छी अहाँ मांगके तऽ अकरा से माफी मांगू दाय गलती भऽ गेल क्षमा कऽ देब हमरा क्षमा कऽ दिअ हमरा क्षमा कऽ दिअ धिक्कार है मालिक दिगर पर क्षमा कऽ दिअ बड मन खराब है ना जमीन जथा हो ने भगवान रे ना ओकरा बेच के मम्मी के इलाज करब भैया मंगला हाँ हमने बैसले मालिक एहन करतूत करते हो नहीं पूरा नाम घसल को भ सके कैला पूरा सबके इज्जत परिवार में हमला करब तब एहन मालिक रहला से अच्छा है कि बाजार में कतौ नौकरी करके कोनो गांव ग्राम में नौकरी करके खा पी के जिंदगी गुजारब हाँ, भीखे मांग ले स्टेशन पर कार एहन मालिक रंग हाँ। चल चलो। तू एहन मालिक पर एहन मालिक थू नहीं रहब एहन मालिक रखलाम अरे रुक न रे सब छोड़ कऽ चलि गेलै हमरा कोन कर्म कऽ देलियै हे भगवान आब नहीं करबै आब आइ के बाद एहन काज नहीं करब कान पकड़ै छी जाइ छी आब हम।